झंझारपुर ही लेला हो, झंझारपुर ही लेला। चलेला जब ढोरवा के साइकिल, चलेला जब ढोरवा के साइकिल, खगड़िया ही लेला हो। चलेला जब ढोर, ब्रेक मार, ब्रेक मार। राम दुलारी श्याम पियारी रे, हमरा बाबू के दहेजुआ धरोहर, हमर नानी गांव के साइकिल। ब्रेक मार, ब्रेक मार। आ श्रोता बंधु जे पूछते जे बड़े किया मार रही है, त बात ई है कि आइ भैंसी दूध देनाइ बंद कऽ देलकै हन, आ हमरा जे है 8 सेर दूध जे है उठाना वाला के दिए के है, तऽ हम कहाँ से पुरेबै दूध? ताहि दुआरे ब्रेक मारलियै हन। आ देखियौ 8 सेर दूध केना पुरेबै। यह खदा वाला पानी से, यह खदा वाला पानी, 1 2 3 4 5 6। अरे बा, 6 दैते दूध छरहर भऽ गेलै। आ एनामे तक अहाँके पता लगतै तऽ हमरा जुतिया देत। हैं, अच्छा की करबै? तैयो केना केना कऽ मिला एक गिलास निकालि दै छियै, ज्यादा भऽ गेलै, नहि तऽ गाहके पूरा छड़ा रहै। विटामिन सी ले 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 ले, माल पूरा बैस गेल है। एकदम मिला कऽ तेहन गढ़गर बना दै छियै कि लैते आदमी कहतै कि वाह ढोरवा, अहाँके दूध जे है पूरा जे है देसी है, देसी। आ बस लैते खुश भऽ जेतै। देखियौ, देखियौ कते गुण भऽ गेलै। हाँ चलू, अब यहाँ में जे है पूरा करे के है यहाँ में। अरे दरभंगा हिले, सकरी हिले, झंझारपुर हिले लाए हूँ। चले न जब ढोरवा के साइकिल। आब जे है पूरा गाहक सब मैनेज भऽ जेतै। कहाँ से पुरेबै रे? यहाँ सब करबै तब ने जे हमर बिल्डिंग पिटेतै आ घर ढलाई होतै। बाते नहि बुझै छी अहाँ सब। जे धंधा है ताहिमे जे है एकदम तौर तरीका से पेश आबैके चाही। एना बचेबै तऽ धंधा आगाँ नहि बढ़त, बुझलियै कि नहि? चलू, भऽ गेलै। आब आब तुरंत जे है लहरिया सराय होइत हजमा चौराहा, चट्टी चौक होइत बहादुरपुर, डरहर, गोविंदपुर, ओहिके बाद हरपट्टी, फगला, तिवर, सिनुआर सबमे जाकऽ जे है वितरण कऽ देबै। चलू, चल बसंती, चल गे हमर राम प्यारी, बाबू के दहेजुआ धरो। अरे सरवा, तोहर सारा काला करतूत हम देख लेलियो, मोबाइल में रिकॉर्ड कऽ लेलियो। अब हम ई वीडियो मैडम के अपना देखेबै, तब तोरा की करतो हाल, तब तऽ हम उ देखैत रहबो उ हाल। हमर मैडम देखते मातर तू पहुँचबिही, तब देखिए, ले लतम, ले लतम, ले लतम, एकदम तोरा सुहतम कऽ देतौ। ललिया कुमारी देवी, ए दूध ला जाओ ये। ए लालिया कुमारी देवी। हाँ, हैया एलहुँ यौ। आ गया, आ गया ढोरवा दूध वाला आ गया। यौ। आ गया। दूध हराइ छै यौ, यौ। अरे ए हे सुनू, दिन पर दिन तऽ अहाँके पौआ छोटे भेल जाइए। कथी कहलियै? दिन पर दिन तऽ अहाँके पौआ छोट किया भेल जा रहल यऽ? अरे आदमी जे है हर हमेशा जुआने रहतै कि बूढ़ो होतै? हैं, जै समय में एकर आविष्कार भेल रहे तै समय में ई जे है जुआन रहे। अब धीरे धीरे बूढ़ा भेलै, ठौस गेलै, तब जाकर के जे है भऽ गेलै खुट्टी की बुझै छियै खियाइ नहि है पौआ। अच्छा ठीक छै, खिया गेलै तऽ खिया गेलै, लेकिन एगो बात यऽ, अहाँके दूध कते जे छै से पिट्ठा नहि दिअ यौ। जे समयमे दैत रहियै नीक दूध तऽ प्रशंसा नहि कलकै रहए, आ एखन दै छियै फेट दूध तऽ देखियौ प्रशंसा कते भऽ रहल। की कहलियै ढोलबुआ? वएह कहलियै, दूध किया नहि नीक रहतै? जानै छियै कते ड्राम वाला दूध वाला ई दऽ कऽ जाइ छै, हम केकरो नहि जे छै से दूध लै छियै। विटामिन ए विटामिन सी सब मिला मिला कऽ ने जे है रखै छियै, आ हमरा जे है दूध में खाली जे है मलाई मिलायल जाइ है, बुझलियै? कथी कहलियै मिला दै छियै? मतलब मलाई जे है मिलल रहै है। झोला वाला रास्ता में अबै छै ने, जे हिले ढोले जे दूध रहै है तऽ फेटा के दूध और मलाई एक भऽ जाइ है। अच्छा ओ से कहलियै, लेकिन अहाँके दूध जे खाय में लगैया की कहूँ, आ हमर जी ललचाइ। आब अहाँके दूध पर जे हमर जी बैठ गेल हँ से केकरो दूध हमरा घोटेबे नहि करैया। नामी गामी छियै दूध वाला, किया नहि बुझै छियै अहाँ? हँ, आ हमरा तऽ नीके लगैया, अहाँके चच्चा के तऽ और एतेक नीक दूध लागै छै से की पता। अरे क्वालिटीए एहन है तऽ बुझलियै कि नहि, धंधा है ना। हाँ। हैं। जल्दी दिया। एक आ नीक लगे तऽ खाब, नहीं तऽ बाड़ी में जाकऽ फेर। अयो एना किया बजलियै यौ? अहाँके चच्चा के दाइलो सब्जी नहि नीक लगै छै, दूधे साथे भातो खाइ छै आ रोटियो खाइ छै। वएह कहलहुँ हन, क्वालिटी अच्छा है तऽ किया फेकबै? गे माय, गे माय, नीक किया नहि लगतै यौ अहाँके चलू, दूध? भऽ तऽ गेल, दूधे भऽ छै। गेल, आधा लीटर भऽ गेल। यौ। हाँ। आइ खीर बनेबै, हमरा 1 लीटर दऽ दिअ ने। हाँ, खीर खायके मन। गाँव के दिनो प्रतिदिन जे है डिमांड बढ़ल जाय। लिअ, आइ ओहि आदमी के एक पौआ कम में देबै। हाँ, बुझली? दऽ दिअ तऽ। तीने पौआ भेल ने, एक पौआ आओर दियौ। नहीं नहीं, भऽ गेल, ज्यादा नहीं दियौ। हे, एक पौआ आओर दऽ दिअ। नहीं ने दोसरा आदमी के घट जेतै, बात नहीं ए, बुझै सुनू ने छियै। याव ढोरबा बौआ। आँय? हे, कहियो हम अहाँके नहीं जिद नहीं करै नहीं छलहुँ? ज्यादा नहीं लियौ, हमरा आगा के जवाब दिअ पड़तै, बुझबे नहीं करै छियै। चलू। गे दाइ, देखियौ, कहलियै 1 लीटर। बहुत दूर जाके है। ठीक छै, आइ ना हमरा अरे सब दरभंगा हिले, मधुबनी हिले, झंझारपुर हिले, अला ढोलवा के साइकिल खगड़िया हिले हो, चले ला जब ढोलवा के साइकिल। ए मलकिनी, ये आब गेल ढोरबा दूध वाला, ए दूध लिया ये। ओ आबि गेल। आबू आबू, अंदरे में आबू ने। आ? आबू, गेट खुले छै। अंदरे भैया, कते दयालु आदमी अहाँ छियै। रे बहुते कम लोग घर के अंदर बजबै है। बैठू। जे जे हमर दूध खाय है उ सब आदमी हमरा तारीफ करै है। करबे करत कि अहाँके दूधे से नीक होइए। सुनल। हाँ। आइ बढ़िआँ से स्वागत करै आइ छी। आइ हाँ जे मैडम, रुकू ना। आइ जे दूध लेलियै हँ जे करिकिया भैंसी के नहीं है। ओ हमरा तब तऽ कोन बुझल यऽ। भैंसी के है? भुल्ली भैंसी के दूध है। हाँ। आ भुल्ली भैंसी के दूध बड़ मीठगर होइ है। हमरा पहिले से पता यऽ कि अहाँके बड़ नीक भैंसी। अहाँके यकीन नहीं अबैया ने तऽ अखने अहाँके दूध हम देखा दै छी। देखाउ ने, देखाउ। तऽ देख लिअ भोली भैंसी के दूध। अरे दरभंगा हिले, मधुबनी हिले, झंझारपुर हिले, आ चले न जब ढोरवा की साइकिल खगड़िया हिले, चले न जब ढोरवा की साइकिल। खाइ तक जे है एको गो आदमी हमरा कंप्लेन नहीं केलकै। अहाँके दूधे से नीक रहे तऽ किया कंप्लेन किया करब? कि हम छियै ढोरबा दूध वाला, आ क्वालिटी ऐसने दै छियै। बुझली कि अहाँ ढोरबा नंबर 1 छी दूध वाला, से बात छै ने? हाँ। ताहि दुआरे लोक सब तारीफ पर हाँ, मैडम। पर तारीफ। सुना, सुना। कहू ना। ई एते नंबर 1 दूध वाला छै, हाँ। एकरा ओना नहि जाय देबे के चाही। नहीं, नहीं। स्वागत होय के चाही ना। हाँ हाँ। अरे एहि दूध के जे है तुलसी फूल के जे चार होतै अरबा, तै चार में जे खीर बनेबै ना तऽ पूरा मलाई भऽ जायत, बुझली? ठीक छै चुनालाल। हाँ मैडम, कहू स्वागत ना। करे के, स्वागत करऽ वाला हाँ। सामान लेके आ। अब भी एलू तुरंते। नीक जगह स्वागत कऽ के जाय। ला, ला, हम ला। तुरंते एलू मैडम, रुक जाओ। बर्तन लऽ के आउ। बर्तन यहाँ के स्वागत अरे करे नीक ताहि जगह। दुआरे आब एहन करम करबै? देखू, अहाँ मारली से मारली, लेकिन दोसरा आदमी के नहीं कहबै, बुझली कि नहीं? तऽ एना करू। वो हमरा झाड़ू काल्हि खना अहाँके बथान पर हमर चुनालाल जाय के दूध लाबे। हाँ। हमरा चुनालाल के सामने में दूध दूध का दी। हाँ। ठीक है। नहीं तऽ अहाँके बेचनाइ मुश्किल कऽ अहाँ के प्योर दूध देबै दूहि का, बुझली? घर से जाय चुनालाल लाबे काल्हि। लेकिन जाइ छी मैडम। ठीक है, लेकिन चलू। हमरा शपथ है, केकरो कहबै नहीं। नहीं कहब। बुझली? चलू। हमरा झाड़ू आ चप्पल से बड़ डर लगै है। ठीक है। खाली अयो संस्कार बाबू, आज हर कर्म करियै तेहन फल भेटलैयो। ताहि दुआरे कहै छी अहाँके कि दूधमे पानी कखनो नहि फेटबैयो सब्सक्राइबर बाबू, नहि तऽ जहिना हमरा झाड़ूके मार लगलै तहिना अहाँके मारतै यौ सब्सक्राइबर बाबू। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? ए तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही, आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कऽ दीही, आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तोर रे रे, ई सब केला से की होय है? की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, एहिमे किया ने बतेला रे बहन? पहिले कहाँ कहाँ पुछलही?